आले दुनू भैया पोले जेबै स्कूलबा में पढ़ी लिखी नमुआ कमे बैले स्कूल जेबै अपन बाबू के मान वाले बैले स्कूल जेबै अपन बाबू के मान बले बैले स्कूल जेबै भाईजी ओ बौआ, पढ़ लिख के नाम कमाए के है नाम ये खूब कमेबै। भाईजी लो ई तो अपने मैच के लगे लो। हाँ मैं के मैं गे के मैं गे के लुक ना गे के ना रे? तुझे हमला चल के चल लेली। हमर हाथ छोड़ ना। के कथी ला चल लेली? आय। अरे कोन म्या के कर म्या? अब हम तोहर म्या नहीं छियो। तहिया छले हमर बेटा, तहिया छले, लेकिन अब नहीं छी तोहर म्या हम। अब गे हमर कोई कोने नहीं कोई छियो। के ने जन्मल छियै भाई? आय तोरे के हमला चल लेले तो जन्मल बाबा के साथे। आय नी काट के ली के म्या। हमर हाथ छोड़ दे कहिया। बेहा तो हम गलती के लिए कि तोरा दुनू के अपना कोख से हम जन्म देलियो, लेकिन कोई बात नहीं। अब तोरा दुनू के छोड़ के ना, अब वो घर दुआर छोड़ के, ओहन सिया के छोड़ के दोसर सिया के साथे हम बड़ खुश छी। म्या भऽ गेलै। की बाजै अपन छी? माया के बात नहि छी। हाँ। आगे कोने अन कमी देलको अमल बाबू जे तू बाबू के चल गया दोजल मलदाबा के जाते लुआई जी? तू हमरा ना हमरे जन्मल हमरा नहीं सिखा, बुझले ना? और जहाँ देखे छे वहाँ हमरा म्या म्या नहीं कल कर नहीं कल कर। हट ओइसे जा जा हमरा। तोल बेटा छियो गे, एक रत्ती तोरा माया देलक नहीं छौ? कोनो माया देलक नहीं। हम मर गेल, हमरा खातिर हमर बेटा हमर सिया सबटा मर गेल। केहन बात बाजै छै म्या? तोला बिना हमरा नीक नहीं लागैया। तोरा जब गाँव गल में जाइ छी आ स्कूल जाइ छी पढ़े ला तऽ जब कहत रहे अया उल्ली के बेटा, उल्ली के बेटा, अंजनुआ के बेटा से जब कहत रहे। तू दुनू ना अपन बकवास बंद कर आ जो जाकर बाप लंग में रही है वे हा तोरा सब कुछ कर दो। हमरा या तोरा दुनू से तोरा बाप से कोनो मतलब नहीं है। तै दुआरे कह दे छी छोरा हे, आइ के बाद हमरा टोकन नहीं करिहे कतौ देखै छै तऽ आ म्या म्या नहीं कइल कर। हाँ, आब तऽ हम ओहि घर में बहुत खुश छी अपना स्या के साथे। तोरा आर के साथे रह के ई दू दू गो जन्मा को आ नर के जिंदगी जिए छलबै घर में हम। हाँ, ने चुआबै है। छियो के तो चल तू। कहै छी ना म्या म्या नहीं कहल कर, समझ में नहीं आबै छौ? समझ में आबै छौ कि नहीं आबै छौ? हाँ? हम तोहर म्या नहीं छियो, तू मर गेला हमरा सबके खातिर, बुझला ना? हमरा खातिर हमर दुनू बेटा मर गेल। आइ के बात कह दै छी छोरा, हमरा पीछा केले तऽ हमरा से बुरा कोई नहीं होत। जो भाग, जो, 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 भाग। म्या म्या करऽ अबे हमरा लग। कोने आखी दे कोने तो हमरा कोन मतलब है? कोन जरूरी छलै अहाँके पैदल आबैके? हाँ? पहिले पैदल एलियै? हम कहली अहाँ काज पर जाइके नहि, अहाँके एते दुआरे कहलियै कनी चलि जाइ छी पैदल। की भेलै? ब्यूटी पार्लर जाइ छलियै हम। अरे काज पर मानि के चलियौ हम जेबै तऽ चारि चक्का छलै ने लागल, ओहिमे तऽ कम से कम बैस जैतहुँ, ओकर चाबी लऽ लेतहुँ। की अथु दुर्लभ चारि चक्का लऽ कऽ जैतहुँ? हाँ, तऽ खैर कोई बात नहि, अहाँ जाउ ने काज पर, हम चलि जेबै। हमरा नहि जाइके, हम लेट सेट जेबै काज पर। बैसू अहाँ गाड़ी। मैं सुन गे मैं। कौन है ये लोग? अरे पता नहीं, भीख मांगे छै, चलू। ए, दिमाग मांगने काम करता है। कौन है मैं? कौन है मम्मी तुम्हारा? अरे ये बोल मारेंगे मुंह फुला देंगे। पागल पागल भगल ई बच्चा सब, चलू। भिखारी भिखारी सब। चल हमरा घर। ए, भाजी भाजी ज्ञान चल गेलै। चल भाजी, कहै छै अपना बाबू के जब तक सब को कहै के छियै बाबूजी के। रे बौआ चुनालाल, ए की भेलौ से कॉलेज जाइ छै रे? देखियौ ने दादी, की कहूँ अहाँके, आइ हम अपना माय के देखलियै, बुझलियै? हम अपना माय के हम कते कहलियै, माय गे लुकना, गे माय लुकना, कोन एहन दिक्कत भऽ गेल जे तू हमरा छोड़ि के चलि गेला दुनू भाई के, जे एको बेर तोकबो नहि केलक हमरा, जे बातो नहि केलक आ चलिते नहि गेलै। आ देखऽ तऽ दुनू बाल बच्चाके छोड़ि कऽ तू बरनाहित आ केना कऽ ई लाज शरम नहि भेलै एको रत्ती देहमे? आँ, एको रत्ती नहि माया दरेग भेलै बेटा पर आ केना कऽ बेसर? ओतबे नहि के दादी, की बतैयौ तोला, हमरा जबके पहचानियो छै इनकार कऽ देलकै, कहलकै तू हमर बेटा नहि छै, हम तोला नहि हम चिन्है छियौ, से कहलकै। बाप रे बाप, जेकरा अपना कोख से जन्म केलकै से बेटा के नहि चिन्हलकै आ लात मारि कऽ चलि गेलौ? आँय? आ कोन दिन मलदाबा आयल है मोटरसाइकिल पर बैठा लेलकै आ उलझिन चलि गेलै हमरा धक्का मारि के। की कहै छी? अपना जलमल के नहि चिन्हलकै तऽ ओ केकरा चिन्हतै रे बौआ? एहिके कारण दादी ये, एहिके कारण गाँव गोल में जाइ छी गेले आले तऽ लोग जब हमरा ताना मारैत रहै, कहै देखिए बे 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 दुनू चला जाए उल्ली के बेटा, देखिए उल्ली के बेटा। हाँ तऽ अन्ना कहबे करतै कोई ने। के नाम ओहि मौगी के लाज शरम नहि होइ है, बेशरम है, अपना बाल बच्चा के जन्मा के आ नहि चिन्है है तऽ ओ काम खराबे ने करे रे। अब आइ के हमर बाबू कोन एहन दिक्कत देलकै हमरा माय के जे हमरा बाबू के छोड़ि के चलि गेलै, हमरा सबके छोड़ि के चलि गेलै? आइ के तऽ सएह देखियौ केहन बेशरमी भेलै, कोनो दिक्कत अरे देलकै? केनाइ में दिक्कत भेलै, केनावा पेनावा में दिक्कत देलकै हमर बाबू, आइ जे एहन काज केलकै। तै ने कहाँ जाइ छ दुनू भाय? जाइ छलियै इसकुल, आब नहि जेबै इसकुल, जाइ छियै बाबूके सबटा बात बतबै लए। हँ, हम जाइ छियै कहबै बाबूके। जाउ। केहन हमरा अहाँ विपद देल छी, केहन विपद देल छी। एहन विपद तऽ सात घर दुश्मनो के नहीं दिया भगवान, सात घर दुश्मनो के नहीं दिया। ई दूगो बच्चा के लऽ के हम केना जीवन यापन कर रहली हम से हमर हृदय जाने है। बाबू, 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 किया कानै छ बेटा? की भेलै? की भेलै? किया कानै छ? आयो मैं के देखलिए। मैं के देखली? मैं के देखलिए, बुझलक? आ एको बेर हम माय के टोकलिए ना तऽ एको बेर हमरा सबके टोकबो नहि केलक। हम पुछबो केलिए, माय गे, तू हमरा सबके किया छोड़ि के चलि गेला? आँय, हमरा बाबू में की एहन कमी छलो जे तू छोड़ि के चलि गेली? आँय, तैयो नहि माय हमरा एको बेर जवाब देलकै। हमरा तेल के आ भगा देलकै, कहलकै कि तोला हमरा कोनो रिश्ता नहि छौ, तू एतऽ तऽ चलि जो। बुझले हम बाबू, किया नहि माय एको बेर हमरा जवाब देलकै? कोनो चीज के किया नहि जवाब देलकै? बौआ सुना ला बेटा, ई बात तऽ हमहूँ नहि जानै छी कि ओ किया नहि जवाब देलकै, मगर ओ जे केलकै हन ना ओकरा भगवान कहियो माफ नहि करतै। अबोध दूगो बालक, अरे अपना कोख से न जन्मेल छलै दुनू के, हमरा नहि। झुनालाल बेटा, नहि कान। मरबो तऽ तेल के भगा दू। नहि, नहि कान। आ एगो मलदावा के मोटरसाइकिल पर बैठ के आ उलझि चलि गेलै। अरे बौआ, हम बुझै छियै। हाँ, ओ मोटरसाइकिल वाला के साथ में किया नहीं जेतै बेटा? अरे ओकरा तऽ ऐसो आराम की जिंदगी चाही, ऐसो आराम की जिंदगी बेटा। ओकरा ई गरीब के घर में कथी भेटतै? आय कथी भेटतै? अरे एगो तऽ जानवर भी होइ छै ने तऽ बाल बच्चा के प्रति ओकरा माया होइ छै, प्रेम होइ छै, भाव होइ छै, अपना बाल बच्चा के करेजा से लगा के रखे छै। आ ऊ देखी कितने निर्दयी है, कितने निर्दयी। अरे जई कोई से दूगो लाल गुलाब के जन्म देलकै ओकरा छोड़ के चलि गेलै। कम से कम हमरा नहीं पूछी, हमरा नहीं कुछ कही, हमरा से नहीं बात करी, मगर हमर दुनू बेटा के करेजा से लगा के रखी, करेजा से लगा के रखी से नहीं। वो दोषी के तो भगवानो माफ नहीं करते। बाबू, एगो बात कहिया? बोल ना बेटा। हम जब स्कूल जाइ छियै ना या टीचरो गेलहुँ ना आर या गाँव घर में घुमलहुँ तऽ हमरा लोग सब की कहतलो है, या देखी लो उल्ली के बेटा जाए, अकले में उलैल गेलै लो, ई चला अनजनुआ के बेटा है, अनजनुआ के बेटा। हमरा ना कहतलो या बड लाज लागत लो या बाबू, बड लाज लागत लो या। हो पहिला सैया के बोली बचन छलै करुआ, हो पहिला सैया के बोली बचन छलै करुआ, दोसर शादी के लो छन छन का खाइ छी तरुआ, दोसर शादी केलो छानि छानि कऽ खाइ छी तरुआ। पहिला सैया के बोली बेचन छलै करुआ, ओ पहिला सैया के बोली बचन छलै करुआ। दोसर शादी केलो छानि छानि कऽ खाइ छी तरुआ, ओ दोसर सैया केलो छानि छानि कऽ खाइ छी तरुआ। गे दैया, गे दैया, जब से हम दोसर शादी केलहुँ तब से खुशे खुश छी। आ ओहि घरमे बहुत पोता के घरमे ओहि मन सुखबा पर जे नाम मन सुखा तेहन करनी सुखायल वाला सुखायल टेटल खाली हमरा खाय ला दै छल ग। साग भात खो, ई खो, ऊ खो, कहियो जे मीट मुर्गा तरुआ बरुआ कहियो खाय ला हमरा शौख लागि जाइ छल ग कि हँ आइ ई चीजके नीक नुकुत बना के खैती, लेकिन नहि बचल खसुआ कहीं के। लेकिन एकटा बात है ना, ओ पुरना फूस वाला घर से हमरा छुटकारा मिलल आ ई कोठबा कोठरिया में गेलो। कोठबा कोठरिया ई सोहाय पिया जरे यही हमर रहब। कोठबा कोठरिया ई सोहाय पिया जरे हमे रहब। पुरना घरारी हम न जायब सैया के गाड़ी खाली पढ़ब। आ पुरना घरारी हम न जायब सैया के गाड़ी खाली पढ़ब। पुरना घरारी हम न जायब मर्दवा के गाड़ी खाली पढ़ब। ओ बजर खसुआ पुरना श्यामल सुखा के खाली हम 10 गो गाड़ि देबै, खाली जखन जखन याद हेतै तखन तखन 100 गो गाड़ि देबै। लेकिन ई पियाजी, अरे हमर पियाजी तो अंदर छै। सुनते हैं क्या हुआ? क्या कर रहे थे अंदर? अरे क्या कहे, कल जो बैग से तुमको ले गए ना मार्केट, हाँ। मेरे कपार में जो है धूप लग गया। हाँ। हाँ, इसी माथा थोड़ा दर्द कर रहा है। जान, अरे आप क्या बात कर रहे हैं, आपका सर दर्द हो रहा है? हाँ। तो आपको मुझे कहना चाहिए था, इस बेल में हम तेल लगा देते, अपने जान के बेल में तेल लगा देते, सोना के बेल में तेल लगा देते, आप मुझे कहते ना। ऐसे दर्द के मारे घुट घुट के कहाँ मर रहे थे? अगर आप मर जाएंगे तो हमारा क्या होगा? आप तो मेरा जान है, प्राण है, सोना है, बाबू है, हीरा है, मोती है, सब कुछ है ना। हाँ डार्लिंग, तो आपको मुझे कहना चाहिए था ना। अच्छा खैर ये सब बात छोड़िए ना, हम आपके लिए ना गरम गरम तरुआ बनाए हैं, थोड़ा नाश्ता कर लीजिए ना जी। अच्छा गरम गरम हाँ। तरुआ? अरे तरुआ काहे बनाई, चिकन काहे बना ली? अब चिकन? हाँ? सोचे कि शाम को चिकन पकौड़ा बनाएंगे, फिलहाल अभी तरुआ खा लीजिए ना गरम शाम को गरम। चिकन पकौड़ा बनाएंगे। हाँ। एक बात बोले डार्लिंग? क्या जी? जब से तू मेरे जिंदगी में आई हो ना, उजले चमन में हरियाली आ गया है, हरियाली। ई बात तो तू मर्दबा सही कहै छी, तोहर छलो जी खखने मौगी बेतरे आ हमरो छल शौक सिंगार बेतरे जी खरकट, त्या दुआरे तो तोरा से बियाह के लिए तोरा मौगी मिलो, तू छहर मर कर छे, हमरा कपड़ा मिले है, गहना मिले है, हमहूँ छहर मर करै छी। ए जी। हाँ जी। हमको भी आपके साथ बहुत अच्छा लगता है। सच में? आपको जो जो कहते हैं हमारा हर अरमान पूरा करते हैं जी। इसी बात पे एक तरुआ हो जाए। इन फरहान, हाँ। एक बात बोले? क्या जी? उस दिन जो दो बच्चा तुमको मम्मी काहे कह रहा था? ओह वो दोनों? हाँ। अनजनुआ जलमल था ना, इसलिए मम्मी मम्मी किसी को भी कह देता है। वैसे ही मुझको भी मम्मी मम्मी कह दिया तो हम क्या कर सकते हैं, उसका मुंह तो बंद नहीं कर सकते हैं। ओहो हो, वो दोनों बच्चा अनजनुआ था? हाँ, वो हमसे पैसा मांग रहा था, नहीं दिए तो मम्मी मम्मी कह रहा था। हाँ, होगा कोई कमीनी माँ जो उसको बच्चा पैदा करके छोड़ दिया होगा। अरे साला कहीं के, वो कमीनी तो हम ही छी जकरा छोड़ के तोरा पास आयल छी, की करू? हाँ सही बात कहै छियै। हाँ ना? होतै कोइ जनवा के छोड़ के चलि गेलै। हाँ। हाँ। हमरा के की मतलब, अपना सबके की मतलब जान, दोसर तेसर से। ना, ना। अपना दुनू तो अपने में खुश छी, अपने आप में दुनू को हाँ, हाँ, एक हाँ। दूसरे के साथ बंद करे, आ नहीं तो हमेशा रहो ना। दल्लू लल्लू खा ले भाजी। हाँ बुआ। तो आइ बाबू के मोन खराब छलै जे गोल में खानो नहि बनेलकै। सहिए कहै छी बौआ। खाना नहि बनलै, ओहिके चलते दोसरा गोल से चोला के काटि रहल छियै। की करबी, पेट लए तऽ किछु करऽ पड़तौ बौआ। हमरा बड़ जोर से भूख लागल छलै भाईजी ने। हमरा तऽ ओते ने भूख लागल छलै जे चूहा जेतै कूदै छलै पेट में। बुझी भूख के। तोरा कहै छियौ जल्दी जल्दी खो। आइ दोसर के गोल में गेलियै तब ने एक बटवा खिचड़ी मिललै। हाँ, आब ई खा लेबै तऽ आब फेर भरि भइते दिन नहि। तब लेबै फेर। क्या गतैया नहा सोना के आ खिचड़ी निकाल के बट्टा में धरिए जे खबै, आ कोन धोचबा धोचिया के बाल बच्चा उठा के ले गेलै से देखबो नहि करियै। ये गदैया गदैया, बाप रे बाप रे सारा दुआ देखी, सारा दुआ हमर खिचड़ी चले रे हमरे घर हलो देखल ओकर पुता रे। ई देखी त ई कथी जन्मा बच्चा सब एक नंबर के हरामी है का, कोनो चीज रखती है घर में तो एकर फुटा से हमरा खाए पिए देते, उछनर उछनर कह देने रे। सत भतरी त बियाह क के गेल त किया ने ओकरा जरे गेले, आ आ ई कर फुटा सरदवा से हमरा तंग तंग क के धो देले तंग तंग क के देले। ये चाची ये मालिक का दिला छे ये हमरा भाजी के मालिक क्या छे भूख लागल छले त्या काय आंख गोल जे हम खिचड़ी चोला के आनि लेलो। त मांग कली तेरा सरदवा भीख मांगा के जलमल अनजन्मा बच्चा आ आ तोर तोर तो हमरा मन करे के मार देती को देखा बाप रे बाप केना खिचड़ी हमर लेके चल गेल। अरे बस करू, ई कनि अहाँ एक रत्ती खाना के चलते जे छै जे अहाँ दुनू बच्चा के मार मारि रहलियन। आइयो कहै छै कि आदमी दुश्मन से दुश्मन के बाल बच्चा के खिया दै छै। आँय, आ की अहाँके कथी लए रहल? अहाँ ठीका लेले छियै एकरा सबके तऽ अहाँ रखियौ, अहाँ नहि बोलियौ। हम ठीका नहि लेले छी। ई अनजन्मा बच्चा सब पूरा गांव के आदमी के तंग तंग कऽ के धऽ देने। अरे बस करू। कथी बस करू यार? आँय, अहाँ किया आली बीच में बोलेला? हमर खिचड़ी जियान कऽ देलक पूरा लड़का खा गेल। आँय, कनिया कहै छै एगो आदमी खराब भऽ जाइ छै गाँव में तऽ सब ने ओहने भऽ जाय, बुझलियै कि नहि? एक तऽ मुसीबत के पहाड़ टूटि पड़लै जे दुनू बच्चा के माय जे छलै केहन कुकर्मी बेशर्मी छलै से छोड़ि कऽ चलि गेलै। आ ये जकरा बाल बच्चा नहि छै ओहि औरत से जाके पुछियौ कि बाल बच्चा के मोह माया की होइ छै। अरे अखनो कोई बहिन एहन छथिन जे बाँझ बनि कऽ जी रहलै हन दुनिया में और बाल बच्चा ला तरस रहलै है, और जकरा देने छै तऽ देख लियौ या छोड़ि कऽ चलि गेलै, तकर नतीजा बेचारा सब भोगि रहलै हन। लेकिन ये कन्या कहै छै केकरो लोक भूखे के खिया दी, प्यासे के पानी पिया दी, अहाँके ओते ऊपर महादेव रखने रहत आ एना मारै छियै। हमरा ऊपर ऊपर रखेला नहीं हमरा चाही। हम बनेलियै तऽ मेहनत से खिचड़ी, बाप रे एते निमन से छौंक उक के बनेने रहलियै जे खाब आ नहाय गेल तऽ ये अंजनी बच्चा छै खबरदार हमर खिचड़ी जियान कला भेल कथी खाब। अरे सुनू, अहाँके खा गेल हन ना ओते चलू हम दऽ दै छी। अरे हम दऽ दै छी, चलू। बड़ा दब्बे बाली आयल चलू, हम दऽ दै छी। बड़ा माय लेकिन तब घरे ले जाके राखू, दोसरे के घरे घर नहीं हुलकैयौ। ई तऽ हये अनजनवा तो सत भतरी के बेटा सब नहीं तर सात गो भतार मतारी करके तेने नहीं है। एतऽ से अहाँ अरे ओकर माय के अहाँ कहि रहलियन मानै छी, लेकिन अहूँ के तऽ कम से कम दिल नहि पकड़। अरे अहूँ तऽ कोनो बच्चा के माये छियै, अहाँ के केहन पत्थर करे जाय? आँय? आ एक रत्ती खा लेलक हमर तखन सबके तऽ मारि बच्चा नहीं जाए दोसरा के घरे घरे हुल के लागी, ओकर चोराबे ओकर चोराबे। हम सब किया हम सब अपन बच्चा के अपना बना के खिबै छी, अपना घर में रखै छी। एकरा सब लेखन उर्री के बेटा सब लेखन चोरी करला नहीं भेजबै छी। अरे अहाँ के बच्चा एहि चलते नहीं जाय केकरो आंगन में खाय ला, कियाकि ओकरा माय बाप के प्यार मिल रहल है, बना के घर में मिल रहल है। पर ई बच्चा के कोन दोष छै? अरे एकरा तऽ नहीं कोई बनावे वाला छै आ नहीं कोई खियावे वाला छै। एक पिता छै जे हमेशा जे छै उ बुझियौ कि बेचारा बीमारे रहै छै। अपना ओहिमे एहि दुनू के की दोष छै? अपना गाय के खिया देबै भलका भूल, मगर एकरा दुनू के नहीं देबै खाय लागी। हे भगवान। यो बौआ, कथी ला अहाँ सब चोरा के खा लै छी? आँय? अहाँके मांगि के केकरो से खा लिअ, लेकिन चोरी नहीं करू। यो चोरी में देख लियौ कते रंग के इल्जाम लगाबै छै। अहाँ हमरा तऽ रहितो हम खिया देतो, कियाकि नहीं दुनिया में चाची। एक रंग के इंसान नहीं होइ छै, बुझलियै? बात ई है कि हमर बाबू के आइ पल जल मन खिलाफ छै, कानो नहीं बनेलकै आइ। हमरा दुनू भाई के भूख बहुते जोर से लागल छलै। अहाँ तऽ जानबे करै छियै जे आज हमर माय चलि गेलै, छोड़ि के हमरा सबके दोसर मलदाबा साथे। तऽ यहाँ जे गाँव घर में गली घूमै ला जायब तऽ लोग जब इएह बात कहत, अबे उल्ली के बेटा एलै, उल्ली के बेटा एलै। इएह लाज से हम ककरो अंगना नहि गेलहुँ मांगे ला, आ चोला के हम अगला अंगना से खिचड़ी लऽ एलियै आ खाइ छलियै जे देखलियै केना मार लगै हमरा। की करबै, कहै छै हर हर इंसान के एक जैसा दिमाग नहीं होइ छै। अरे गलती तऽ पहिले अहाँके माय के है, ओहि धोछी के ओकरा कनि शरम भेलै, कनियो शरम भेलै। आइयो कहै छै बाल बच्चा के लिए आदमी की की नहि करै छै, आ से बच्चा जलमाल बच्चा के छोड़ि कऽ आ अपना सुख सुविधा के लिए ऐसो आराम के लिए जे छै छोड़ि कऽ चलि गेलै, दोसर बियाह कऽ लेलकै। अरे ओहि मौगी के कतौ बास नहि होतै। लेकिन एगो बात कहै छी, हम तऽ ओहि मौगी के पता लगा कऽ रखबै, आ जहिया हमरा मिल गेलै ने तहिया ओकरा हम एत बेइज्जत करबै, एत बेइज्जत करबै कि जिंदगी में फेरो ओ दोबारा एहन काम नहि करतै। दाय के दाय, एते गहना तऽ हम कहियो नहि देखने रही। ई तऽ शुक्र है कि घर में हम शादी ब्याह कऽ के एली, तें दुनू एते गहना देखै छी। ई गला सेट कते सुंदर है के, आँय ई सेट हमरा बड़ नीक लागल रहे। 75,000 के ई देलकै, 75,000 के। एहि पका कान मका सेट है, कान मका सेट आ ई दुनू एके बेर पहिरबै तऽ बड़ सुंदर लगतै। कह तऽ, और नहि ई वाला सोना वाला जे बनेलियै हँ, एकरा की करबै? कतौ शादी ब्याहमे जे जेबै तब पहिनबै, कते सुन्दर लगतै। आँय, चाहे अपना सिया के साथ जेबै कतौ फिल्म तिलिम देख मार्केटिंग कर तब पहिनबै। आ ई बड़ा जे रेडीमेड लेलियै हँ, एकरा जे बाजार उजार जेबै तऽ ऐसन फैशन नहि कऽ कऽ जेबै, ताहि दुआरे लेलियै हन। कते सुंदर लगतै कहा तऽ। अरे कहाँ गई? हाँ जी, यही है। कहाँ जा सकते हैं हम? बोले गोदरेज में से 1.5 लाख रुपया ली हो? हाँ, देखिए ना, है ये गहना बना लिए जान। देखते देखते हैं कितना अच्छा इसका डिजाइन है, गला सेट का डिजाइन। अरे देखते हैं। गहना हाँ, जेवर देखिए। रखो। देखिए ना, कान में का सेट है इस प्रकार। देखते हैं पहने Oh के my किसी God. शादी ब्याह में, पार्टी उटी में कम से चलेंगे। कम हमसे तो पूछ लेती ना, हमसे पूछ कर पैसा निकालती गोदरेज में से ना। वो काम का पैसा था, निकाल के तू जेवर गढ़ा ली। जान। ये क्या यहाँ पे खराती बैठा रहा है? जब से तुम आई हो, नया नया कपड़ा ले रहे हो, नया नया जेवर ले रही हो। क्या है, धर्मशाला है? जान, आप हमसे ये बात कह रहे हैं? अरे हम तो आपकी जान है, प्राण है। अरे मतलब आपका पैसा हम खर्च करेंगे आपको पूछ करके? अरे क्या आपका पैसा मेरा नहीं है? अरे तो लिमिट में खर्च करो ना। अब इतना इतना पैसा एक बार में उड़ा दोगी तो फिर मेरा क्या होगा? वो काम का पैसा था, एक आदमी को देना था, और पैसा तू उठा दी, जेवर खरीद ली। एक बात कहिए, हमने आपसे शादी क्यों किया है? क्यों किया हमने आपसे शादी? हाँ, इसीलिए ना, ताकि आप हमारा हर शौक अरमान पूरा करें। जो जो हम सारी बोले वो आप ला कर दीजिए। जो जो हम कहेंगे वो आप मतलब खाना पीना खिलाएंगे। जहाँ जहाँ जा कहूंगी वहाँ वहाँ रेस्टोरेंट, फाइव स्टार होटल में, हाँ, और नया नया साड़ी ला कर दीजिएगा, गहना जो जो मांगूंगी वो दीजिएगा। लेकिन नहीं, जब कर रही हूँ तो आपको फटका रही है। अरे फट नहीं रहा है, बस लिमिट में करो। क्या लिमिट? क्या लिमिट? मैंने कहीं रोड पे पैसा फेंक दिया है? अरे गहना ही तो करवाया है। जब इतने बड़े आदमी का पति पत्नी रहूंगी तो क्या गहना पहन नहीं सकती? आपके साथ अगर पार्टी में चलूंगी मैं तो क्या बिना गहना के जाऊंगी? आप ही बताइए, बताइए ना। तुमसे तो मुंह ही लगाना बेकार है। लेकिन एक बात बोलो, वो जो दोनों बच्चा था, वो कौन था? उस दोनों बच्चा? हाँ, कौन था? अरे कहने तो चलो ना अहाँ के ना, आँय? कहने तो रहो कि पता नहीं। अनजनवा है? हाँ। झूठ मत बोलो, हमको सारा बात पता चल गया कि वो तुम्हारा ही बच्चा है। ओ हाँ, ओ हमरे बच्चा छै, लेकिन छल छै नहि। ओकरा के छोड़ि कऽ हम अहाँ साथे शादी ब्याह कऽ कऽ अहाँके घरमे छी। अब ओ हमर बच्चा नहि छै। अब अगर बच्चा होबो करतै तऽ अहाँ और हमर ना। बस करो, रहने दो। ये बात तुम हमें पहले क्यों नहीं बताई, शादी से पहले, हैं? अरे शादी अहाँके हमरा से होते ना कि ना कि हमर बच्चा से, तऽ हम बीच में बच्चा के किया लबिए? तो बताने में तुमको क्या गया? अरे जब पहला मुलाकात किए, तुमसे प्यार किए, सब कुछ किए, इजहार किए, शादी किए, तो सच बात बताने में तुमको क्या जाता था? अरे प्यार अपना दोनों के बीच भेलै, इजहार अपना दोनों के बीच भेलै, तऽ बीच में हम ओहि बच्चा के किया लबिए? आँय, चोटिया के बीच में दीवार के हम किया खड़ा करिए? औरत को ममता नहीं, जिस औरत को अपने बच्चे के प्रति प्यार नहीं, वो औरत एक नंबर का धोखेबाज होती है। और वो जो बच्चे को छोड़ सकती है तो मुझे भी छोड़ सकती है, समझ गई? तुम मेरे साथ बहुत बड़ा धोखाधड़ी की है, धोखेबाज हो तुम। अब देखो मैं क्या करता हूँ। देखिए ना क्या करता हूँ। की कर ले भैया, बजर खसा मनसा कहीं के तर। आब तऽ तू चाहकर भी कुछ नहीं कर सकै छै, कियाकि शादी कऽ के घर में जे आबि गेलियौ। हँ, रानी बनि कऽ, कोई नौकरानी नहि छै कि धक्का मारि कऽ तऽ हमरा भगा देब। कहलकै जे बेसी बजै आबै हमरा। बाप रे बा, हाँ, आब तऽ फूस के घर छोड़ कऽ आ अहाँ आब एहि कोठा में आबि गेली। और एतबे नहि, अरे सूती साड़ी छोड़ कऽ आब तऽ अहाँ जॉर्जेट के साड़ी पहिरली। कहली कि सोना के मंगलसूत्र यऽ? हाँ दीदी, लेकिन अचानक ई अरे बस करू, दीदी कहै छी अपना मुँह से तऽ हमरा दीदी नहि कहू, शोभा नहि दे अहाँके मुँह पर हमरा दीदी कहै। केहन बात करै छथिन? अरे हमरा सब बड़ छथिन तऽ हिनका दीदीए ने कहबन, आँय? मुँह से तऽ प्रेम एहन निकलि रहल यऽ कि लागै छै जेना कोनो ताइके नहि छी अहाँ। लेकिन कनिया, अहाँके कनियो शरम विचार होइए, आँय? शरम कथी के? हम कोनो चोरी केलियै हन जे शरम एतै, आँय? कोनो वएह- चोरी चकारी केलियै, केकरो केकरो घर में डाका देलियै से शरम एतै? हँ, कहलहुँ कि एगो पंछी रहै छै, एगो जीव जन्तु रहै छै, तकरो अपना बाल बच्चासँ मोह माया रहै छै, प्रेम रहै छै। लेकिन अहाँ केहन भऽ गेलहुँ यौ? अहाँके ओहि दुनू बच्चापर माया नहि आबैए, दरेग नहि आबैए, आँय? अरे याद नहि आबैए ओहि बच्चाके लिए? हमरा केकरो याद नहि अबै है। हम अपना जिंदगी में खुश छी, सुखी छी। हाँ। ताहि दुआरे हमरा हमरा आबि कऽ ने टेंशन जे बिना मतलब के। तेँ चलते छोड़ि कऽ चलि एलियै आओर एक अनाथके तरह बौआ रहलै। अरे कोन कोन ताना सुनय पड़ै छै ओकरा से पता यऽ अहाँके? अरे एतबे छल तऽ नहि जलमैतहुँ, ओही दिनमे छोड़ि कऽ सात गो सियाँ कऽ लितहुँ, तहन तऽ बुझतियै ने कि अकेला जिन्दगी कतहु अहाँ काटि रहलियै हँ। लेकिन से नहि, आँय? दू दू कऽ के छै पैदा कऽ लेलियै आ ओकरा छोड़ि देलियै केकरा बा केकरा बदौलत। अरे एक अहाँके ओ दुल्हा यऽ जे बेचारा एते अहाँके मान दान करै छल, भले झोपड़ीमे राखै छल लेकिन मान सम्मान सब चीज दै छल। इएह ने छल कि अहाँके एहन सुख सुविधा, एहन ऐशो आराम, एहन जॉर्जेटके साड़ी जे पहिरै छै से नहि मिलै छै। आँय, लेकिन कनिया कहै छै समयके रहैके साथ सब किछु बदलि जाइ छै। अरे वएह बेटा जे छै कोन ठीक आगे जाकऽ अहाँके भविष्य बदलि जाय, लेकिन नहि, अहाँ अपन सुख सुविधाके लिए, अपन ऐशो आरामोके लिए जे छै ओहि दुनू बच्चाके की कसूर छलै जे ओकरा छोड़िकऽ अहाँ एना चलि एलियै। अरे अहाँ तऽ ऐशो आरामके जिन्दगी बिता रहलियै, लेकिन अहाँके पता यऽ अरे अहाँ कारण जे छै ओकरा कतेक रङ्गके जे छै ताना सुनै पड़ै छै। अरे इसकुल जाइ छै तऽ कहै छै उर्रीके बेटा छै। अरे जतऽ जाइ छै ततऽ ओकरा अनेको रङ्गके ताना मिलै छै, लेकिन ओहिसँ अहाँके परवाह पड़ैए? अरे कमसँ कम सोचियौ, सोचियौ, अपना दिलपर हाथ रखिकऽ बजियौ कि एहि बेटाके कतेक रङ्गके जे छै बात सुनै पड़ै छै। गाँव घरमे कोइ लात लऽ कऽ मारै छै, कोइ किछु करै छै। अरे लगै छै जेनाकि ओकर माय बाप मरि गेल छै, केओ नहि छै ओकरा दुनिआँमे, ताहि तरहके जिन्दगी ओ जी रहलैए। आँय, अरे नहि अहाँके पालैके छलै तऽ जनम नहि दितियै अहाँ। अरे वही सोयरी घरमे नीमक चटा कऽ मारि दितियै, ना कि एहन ताना नहि बाल बच्चाके सुनैके पड़तै। सच्चाइ से अहाँ भागि रहलियै, लेकिन कते दिन भागबै? आँय, जाहि पतिपर अहाँ एतेक कुदि रहलियै, एतेक ऐशो आराम कऽ रहलियै, ओहि पतिके अगर पता चलतै तऽ पता यऽ अहाँके घरसँ धक्का मारि कऽ भगा देत। तहन की हैत? तहन जे छै फेर वएह पति, वएह बाल बच्चा, वएह घर अहाँके याद याद आयत। लेकिन कहै छै कनिया अखनो सम्हलि जाउ, अखनो देर नहि भेलैए। आँय, अगर जे मानि लिअ ओहि बाल बच्चाके प्रति मोह माया, बाल बच्चा बिलटि रहल यऽ अहाँके, अहाँके कनिको दया नहि आबैए ये? आँय, केहन निदर्दी अहाँ भऽ गेलियै, केहन निदर्दी भऽ गेलियै। अखनो तऽ अहाँके कमसँ कम मोह माया, मोह माया नहि आबैए। लेकिन ओ घरमे हमरा बहुते दुख होइ छल, ताहिके कारण ओकरा सबके छोड़ि कऽ हम दोसर शादी केलहुँ, दोसर शादी। और पता यऽ आँय, कुछो हमरा झोर से कानि कऽ नहि दै छलै, कुछो शौक श्रृंगार नहि पूरा करै छलै। और की पता फेर जब अगर ओतऽ जेबै हम तऽ फेर हमरा वएह हाल करतै, कहूँ मारतै पीटतै, तब कतऽसँ हम की की करबै? अरे किया मारतै? दीदी हमरा पता छै कि अपन घरवलाके बाल बच्चाके छोड़ि कऽ हम ओहि घरसँ दोसर बियाह करि लेलियै, लेकिन की करती ओ घरमे हमरा बड़ दुख होइ छल, कोनो शौक मनोरथ पूरा नहि होइ छल हमर। आँय, हर चीज लए तरसि कऽ रहि जाइ छली। लेकिन हिनका पता छै जकरासँ शादी केलियै हम ने ओ बहुत ही पाइवला छै, बहुत ही धनिक छै, बेसी धन दौलत छै, ताहिके कारण तऽ हम हिनकासँ बियाह केलियै, बुझलखिन, ताकि हम ओहो, यानी तू हमरा धन दौलत के चक्कर में तू हमरा से बियाह केला ने? आँय, रुपैया के चक्कर में तू हमरा से बियाह केला। अच्छा, और हिनका पता छै अतेक पैसा छै हिनका पास, अतेक पैसा छै कि जिंदगी भर हम आरामसँ बैठ के खेबै, छहर मोहर करबै तैयो नहि खतम होतै। ताहि दुआरे तऽ ओ घर छोड़ि कऽ हम एहि घरमे छी, एहिसँ आरामसँ जिंदगी बिताबै छी। ओतऽ पंखो नहि छलै, लेकिन एतऽ हम एतऽ ए सी मे सुतै छी, ए सी मे। कनिया, सारा बात हम अहाँके सुनि लेली, लेकिन जाइते जाइते एगो बात हमरो सुनि लिअ। कहै छै कि कागजके नैया पानिमे ज्यादा देर ठहरै नहि छै, आओर समय आबे पर काठेके नैया पार उतारै छै। चलै छी कनिया, ख्याल रखब अपन। कहलिया अपना जब कते काम लोग के ताना चुनबा, कते लोग छै उलन उपलान चुनबा। आय हम तो कहै छै कि तू तो चल बियाह कऽ ले, ताकि मैं एते तऽ अपन हमरा सबके खानो पीना बना के देते। तोला देखै छै बेली बेली मन कला भऽ जाइ छै, आ ओहिके कारण खानो नहि बना पाबै छै, आ ताहिके कारण हम जब भुखले रहि जाइ छी। ककरो घरमे जाइ छी चोलाके खाइ लए तऽ लोक जब हमरा मारैत रहैए, मारैत रहैए, कतेक हम मारियो कऽ काग ने। बौआ, तू जे कहै छी बियाह कऽ लऽ, कथी हम बियाह कऽ ली? आँय, केलियै तऽ की भेलै? छोड़ि कऽ चलि गेलै ने बीच मझधारमे। तोरा दुनूके छोड़ि कऽ चलि गेलै ने, हमरा छोड़ि कऽ चलि गेलै ने, हमरा घरके छोड़ि कऽ चलि गेलै ने। आ दोबारा हम ये विवाहके जंजलमे हम नहि पड़बा बेटा, नहि। अरे दिक्कत होइ छै खूबे, केना पढ़बै लिखबै बेटा- के जीबै केना? बाबू चुनालाल, सुख दुख तऽ इंसानके जिंदगीमे लागले रहै छै, ओहिसँ की भऽ गेलै? ओहिसँ हम नहि हारैवला छियै आ ने कभी हारबै। अरे लोक सब कहै छै झूठ फूसके हे, माय मरले बाप पराया, मगर हम नहि है। अरे माय चलि गेलौ ने, हम पराया नहि होबो बेटा, तू हमर खून छै। अरे तू दुनू हमर खून छै। जा तक ई देह देह में प्राण रहते है ना बेटा, ता तक तोरा दुनू के हम पालन पोषण करबो हम। और हमर एक ही उद्देश्य है कि अपन दुनू बेटा के पढ़ा के लिखा के एगो अच्छा इंसान बनाओ। और ई शादी बियाह के जंगल में हम नहीं पड़े बेटा, अरे हम नहीं पड़बै। अरे वएह होइ छै, इंसान लाख कोशिश करै छै मगर वएह होइ छै जे परमात्मा चाहै छै, ऊपरवाला चाहै छै बेटा, ऊपरवाला चाहै छै। उदास नहीं हुआ बेटा, अभी तोहर बाप छ ना, अब नहीं उदास हुआ। अरे हमर सुंदर बेटा सब है कन है, आ ई सुंदर बेटा छोड़ के हम दूसर बियाह करबै हैं? अरे अगर वो अगर मान लिया कह लिया हम तोरा बात पे, आ गांव समाज के लोग के बात पे हम कह लिए, आ ना जान उहो तोरा सबके मारता पीटता बात कहता हैं? अरे सौतेली तऽ सौतेली होइ छै बेटा, अपन मायके दर्जा कोइ नहि दऽ सकै छै। ताहि दुआरे मोनमे ठनलियै हन, अब हमरा बस हमर दूगो लाल गुलाब है ना, एकरे धऽ के रहबै, एकरे धऽ के बेटा। नहि उदास हुआ, नहि उदास हुआ। तैयो बाबू निकल तू हमरा घर से, निकल। ले बैग आ निकल जो। जे औरत अपना सिया के नहीं भ सके है, अपना बेटा के नहीं भ सके है, तू केकरो नहीं भ सके है, केकरो नहीं। निकल। तू हमरा से नहीं बियाह केला, तू हमरा धन दौलत के चक्कर में तू हमरा से प्यार मोहब्बत के जाल में फंसा के तब तू हमरा से बियाह केला। एहन कोनो बात नहीं छै, एहन कोनो बात नहीं छै। देखो हमरा रहते हमरा दोसर शादी केना कर सकै छियै, केना केना नहि कर करब? सकै छियै? अरे अहाँके पत्नी तऽ हम छोड़ि तबे ने जे बियाह केला करियै। कोन पत्नी? तू चल चल अच्छा, कियाकि ई घर है, ई घर वाला हमर छै, हमर छै। तोहर छै नी, तोहर घर वाला छै यौ। अब ई हमर घर वाला छै, तू निकल एतऽ से चुपचाप। कहियो ने कुछ भगवान है, अरे कथी घर कहियै? हम रहबै ना। तोरा से नीक है, देखी तोरा से सुंदर है, तोरा से नीक है, लेकिन तोरा नहीं तो नहीं है। अरे तोरा पर हम एहि दुआरे हाथ थाम लियो कि तू हमर घर के रौनक बढ़ेबा, लेकिन नहीं, तू हमरा धन दौलत से प्यार केला, हर हमेशा ई गहना ऊ साड़ी ऊ जेवर रुपैया के खाली तू अथी करे छला। ताहि दुआरे तू हमरा घर से निकल जो, निकल जो, चल जो हमरा जिंदगी से, हमरा दुनिया से। अब हम तो पहले तो वो घर से निकल गए, अब अहाँ निकलबै तऽ हम कहाँ जेबै, कहाँ जेबै हम? जहाँ जो नहीं होता तो फिर दोसर मर्दाबा देख के शादी बियाह कऽ ले। हमरा कनिको विचार नहि भेल, अपना कोखि में 9 महीना बच्चा के रखलीही आ ओकरा जे छोड़ के तू भागि गेलही, कते बड़का तू जुल्म केलही हैं? आ ऊ बच्चा के तू नहि भेलही तो तू केकर होबही, केकर होबही? ए गो, निकाल दे उठा, दे उठा, निकाल, निकाल जो हमरा घर से जो। चलो डाली, चलो अंदर चलो, चलो अंदर। हे भगवान, कौन करम केलो हम जले हमरा के रहलो ने, हमरे के कहाँ जाओ अब हम? बाबू अपना जब कतऽ जा रहल छियै ई मोता चोता लऽ के? बेटा अपना सब अब पंजाब जा रहल छियै ई घर छोड़ के, कियाकि जै घर में घरनी नहीं उ घर घर नहीं बेटा। ताहि दुआरे हम सोचलहुँ हँ बेटा कि पंजाब में रह के ओतहि कमेबै खटेबै आ ओतहि तोरा दुनूके पालन पोषण बढ़िआँ तरीकासँ करबो बेटा, बढ़िआँ तरीकासँ, आ ओतहि रहि कर हर चीज हम जीवन अपन उद्यापन करब बेटा, जीवन उद्यापन करब। चलो बाबू, बाबू मैं, बाबू मैं, बाबू मैं, मैं तू चल ली, मैं तू चल ली, मैं बलिया के ला तू चल ले। हाँ बलिया के ला, अब तू हमला चाहते लबी ना, मैं तू हमला चाहते लबी ना, हाँ, तू हमला ज्वल गया, अब कतो नहीं जाया, तू हमला जाते लया। देखी ना बाबू के, बाबू अब हमला जब के लो जाए चले पंजाब, अकल के ओते बलिया लिखे आ, ओते बलिया जका लैया। हम नहीं जेबे पंजाब में, हम तोला नंग लबो, हम तोला नंग लबो, नहीं जाबो हम पंजाब, हम ना नंग लब। बौआ चल चल, लेट हो जेतै, चल। देखो हमारे एक बोल के इतने बड़ा सजा नहीं दो, नहीं दो। माफ कर दिया हमरा। ना जाने राह में चलते चलते हम रास्ता भटक गेल छला, ताहि दुआरे हमरा संगे एहन गलती भऽ गेल। लेकिन ना, आब एहन गलती नहीं होते, नहीं होते, किया कि हम बुझ गेलिए जे रास्ता पर चले वो रास्ता सही नहीं। अरे असली मंजिल तो हमर ई परिवार और ई घर छे। हमरा एहि घर में रह के अपन दुनू कोन परिवार? संतान के साथ रह के, अहाँ के साथ रह के या कोन परिवार, कोन घर, कोन संतान, कोन पति मरि गेल अहाँ के लिए। अब अहाँ के एहि घर में किछु नहीं है। जाओ जाओ, हमरा तरफ से अहाँ आजाद छी। जाओ दोसर बियाह करूँगा। जाओ ना, अहाँ के चाही ना खुशी, चाही ना। जाओ, छोड़ दियौ हमरा हमरा सबके कोई यही हाल खुशी नहीं चाहिए, कोई ऐसो आराम नहीं चाहिए, कोई हमरा घर घर ना कोई नीक कपड़ा नहीं चाहिए। बस जही नया हर एक एक घर में वही ना रह जेबे हम। बस नमक रोटी धो के मिल जते ना हमरा, वह जिंदगी भर के लगी काफी छे। बस अब हमरा अपने से हमर बच्चा सबसे दूर नहीं करू। वो भूल चल भऽ गेल हमरा से जे हम एहन गलती केलहुँ, लेकिन अब दोबारा एहन गलती नहीं करबे। अरे एक बेर भूल केलहुँ तऽ एते पछतावा भऽ रहल यऽ, एते दिन भटकलहुँ। अगर दोबारा आब एहन गलती करबै तऽ हम कतहु भऽ कऽ नहि रहब। हाथ जोड़े छी अहाँके सामने, माफ कर दिअ। बाबू, बाबू, मैं के माफ कर देग ना। बाबू, बाबू, माफ कर देग ने। चला छे, माफ कर देग। मैं अब एहन कोनो गलत कदम नहीं उठेते जे के कारण अपना सबके ताना अब चाय पलते। कोनो एहन काज नहीं करबै। देखो, अहाँ गलत कदम उठावे के वजह से आइ हमरा खानदान पे कते लोग आँच उठेलक। हमरा बेटा के की की नहीं कहलक, हमरा की की नहीं कहलक, की की ताना सुन के एहि घर में हम दम घुट के रह चलो। हमर बेटा सब रहे छे, किनको अहाँ सोचलिए एकरा सबके लिए? अगर ये अहाँ पहले सोचने रहती है तो ई दिन नहीं देखे पड़ी। अरे केहनो पति केहनो रहा, पति पति होइ छै, बुझलियै कि नहि? घर घर होइ छै। ई बात आब जाकऽ हमरा समझ में आयल, आब जाकऽ। ताहि दुआरे कहै छी, आखिरी गलती समझ कऽ माफ कर दिया, आखिरी गलती समझ कऽ, आब एहन गलती नहीं होते। सुबह के भूला शाम के घर लौटा ओकरा भूला नहीं खोज छै। हम तऽ अहाँके माफ कऽ देलहुँ, मगर देखियौ भाईजी, चल अब घर चल। अब बौआ। मैं आगे घर चल, चल ना गो। हाँ, चल चला अब नहीं, अब कतो नहीं जाए के हो तोला। मैं अब या गोल में लब सब गोता मिलजुल के। हाँ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, देख लेलिए अखुनका जे वीडियो देखलिए हन, ई समाज में होय वाला घटना पर आधारित ये। अखनो समाज में एहि तरह के घटना देखऽ के मिलै छै, लेकिन बहुत ही शर्म के बात है कि एहि तरह के नहीं हेबाक चाही। एहिसँ कतेक समाज पर असर पड़ै छै, कतेक धिया पुता पर असर पड़ै छै, कतेक उ घर परिवार पर असर पड़ै छै जाहि परिवार में एहि तरह के घटना होइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ अनुरोध यऽ हाथ जोड़ि कऽ कि एहि तरह के घटना अपना समाज में नहि हेबाक चाही। एक औरत के जब विवाह भऽ जाइ छै, पति केहनो रहै, उ परिवार केहनो रहै, कतबो गरीबी किया नहि रहै, नमक रोटी खा कऽ अपन इज्जत मान मर्यादा आओर जे मिथिला के संस्कार छै ओहिमे रहबाक चाही। आब ई नहि कि ऐशो आराम के खातिर ओ बाल बच्चा के छोड़ि कऽ आओर ऐशो आराम के खातिर अपन उ कदम उठाबू जे कदम में सिर उठाबै में भी शर्म लगे, एहन कदम कहियो नहि उठेबाक चाही। दर्शक बंधु, इएह तरह के ज्ञानवर्धक मोटिवेशनल फनी वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, लाइक करू और एकरा शेयर करू। और जी हाँ, नोटिफिकेशन जरूर दबा दियौ, ताकि नोटिफिकेशन दबेला से की हेतै कि जे भी हम नव वीडियो बनेबै ओ वीडियो अहाँके पास सबसँ पहिले आयत। तऽ दर्शक बंधु, फेसबुक पेज पर भी हमर सबके वीडियो देख सकै छी। मैथिली कॉमेडी ढोरबा पेज के फॉलो करू और हर दिन एक नया कॉमेडी देखऽ के मिलत। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।